अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बउआ के बाबू के डोरिया पैंट, महिला के पेटीकोट, ब्लाउज के कपड़ा। यो कपड़ा वाला रुकू। हाय मोटा वाला रुका ना। हाँ हाँ। केना दै छी कपड़ा सब? कथी लेबै से कहबै तब ने। बच्चा के कपड़ा लिया के छला स्वेटर। बच्चा के? हाँ। आय हो साड़ियो सब रख अथी साल सब छ। हाँ सब कुछ है, मच्छरदानी है, बिछाए वाला चटाई है। केना दै छियै तई वाला? ओहि के बाद कम्बल भेलै, चद्दर भेलै। एहिमे की है? आय एहिमे? ए कपड़ा अपने मुँह से नहीं निकालियो। आय हो, आय हो देखा तो हक ने तकर बादे ना। आ यहाँ कहबै तब ने निकालि के हम देब। आयो ई कथी है? ई बच्चा वाला कपड़ा है। आ ई कथी छ? ई कथी छ ई? तनी रेट पूछियो ने केना दे है? केना दे स्वेटर छियै? भेलै, स्वेटर महिला के। ई महिला के स्वेटर छै। आ ई बच्चा के भेलै अंडरवियर। ई बच्चा के अंडरवियर भ गेलै। आयो। हाँ। अंडरवियर बच्चा के होय है। आयो त रेट कते है? एकर भेलै 350 रुपैआ। आयो 350 त हमार के रुपैआ। आजकल दै छै 350 में। आ देखियौ ओते मेहनत ओहो कपड़ा में लगै है, ओकरो दूगो हाथ दूगो टांग बनाए पड़े है कपड़ा में, बुझलियै? दादो के कपड़ा लेबै तऽ वएह रेट पड़ि जाइ है, बुझलियै? दादो के कपड़ा दै छै 350 में यौ। हाँ। हाँ? कते उम्र होइ है? उमर? हाँ। हमर? हाँ। 25 साल। 25 साल। उम्र पर हम कपड़ा लेब कि अपना लंबा चौड़ा देख अच्छा सुनू, पहले सबसे पहले लड़की के उम्र नहीं पूछल जाइ छै। अहाँ उम्र किया पूछै ए छियै? अहाँ पागल छी, बिना नाप के दऽ देब तऽ छोट भऽ जायत। तऽ उम्र से नाप लै छै कि लोक शरीर देखै छै ताहि से कहै छै? अंदाजे दऽ देबै तऽ वएह छोट भऽ जेतै। ये दीदी। आधार कार्ड देखाउ। ई ठीक है बता। वैसे उम्र के पता हम लगेबै। ई कपड़ा सब नाप के सेटिंग से मिले है, बुझलियै? लड़का पहले के बार बाबू देख के रहल कोन छियै। सेट होतै, लड़का के माय के कोन सेट होतै, बउआ के कोन सेट होतै, तो ओकर जन्म तिथि देख के हम कपड़ा दै छियै, बुझलियै? जन्म तिथि देख के लोक कपड़ा नहि लै छै। आइ तक एहि मुँह से सुनै छियै। हे ई केहन मोटा वाला कपड़ा वाला है? है अहाँ पगला गेल छी? ऐ हमरा नहि करे के है इलाका में। है केना केना करे है? ए रुकू ना। है रुकू ना, अहाँ कपड़ा बेचै के नहि है? कथी लेब कहू जल्दी। अरे केना दै छियै? इधर अहाँके स्वेटर भऽ गेलै 350 रुपैआ। अच्छा। आ ई छौड़ा के लेबै तऽ एकरा जे है 150 रुपैआ दाम है। त खोलियो ना, देखबै त पसंद है तब ना लेब। नहीं नहीं, पहले देखाबू आधार कार्ड। गे मैया। ओहि के हिसाब से हम निकालबै। सब कपड़ा सेटिंग है, जेना जेना उम्र है तेना तेना हिसाब से, बुझलियै? आयो आयो बता गुलाब त छियै। हाँ सुन ना, ई दै छै उमर के हिसाब से कपड़ा। आइ तक सुनलियै हन जे उमर के हिसाब से कपड़ा दै मर्दा छै। बुझा बता हो ए गेल। हम भैंस नहीं चरबै छी, एल एल बी क के कपड़ा के बिजनेस कर रहली हन, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे ई टिल्ही चश्मा पहिन कऽ एलै हन, ओकर चश्मा फ्रेम बात घुसल के छै। नहीं बुझबै अहाँ। कथी के कपड़ा निकालू? बच्चा वाला कपड़ा देखाओ ना खोल के। आ, अथियो लेबै? कथी? पेटीकोट। हाँ तो निकालबे तब ना। सुनू देखबै ने, पसंद बच्चो हैत के तब ना लेब। कपड़ा लेबै, बच्चा बाबुओ के कपड़ा लेबै आ बच्चा माइयो के कपड़ा लेबै। हम अपनो अरे कपड़ा बिना लेबै। आधार कार्ड के नहीं होत कोनो कपड़ा, बुझलियै? हमरा दे दिया, लेट हो जाए। है, केना केना करे है कपड़ा वाला? एना के करे छी? हैया बेचे के मन नहीं है अहाँके की? ए हमरा बाकीपुर तरफ जाके है, बुझलियै? भने ने बिके किया? त मर्दा के मनसा के। अतऽ बेचू ने तब ने कतौ बिकात। तऽ पहिले आधार कार्ड दियौ ना। पहिले ई वाला खोल के हमरा देखाओ ना, ई वाला। ई सब सबटा खोल के देखा दो जे हमरा पसंद अरे हो। केना खोल के देखा दिए? आधार कार्ड अहाँ देबै तब ना। अरे अथिन है कथी? ब्लाउज हमरा देख के। ब्लाउज के कपड़ा? हाँ। कोन कलर में लेबै? बैगनी लेबै, आसमानी, नीला, यो लाल लाल नारंगी? देखाओ ना, लाल लाल देखाओ ना। लाल वाला? सुनू ना, मेहरून कलर दियौ ना, एकरा में सेट खेतै। मेहरूम कलम केहन होइ छै? मेहरून, मेहरून जकरा कहै छियै अहाँ कत्था कलर कहै छियै ना। हाँ। से कत्थक कलर भेलै? हाँ, कत्था कलर। ओ यानी कोन वाला? यो हमरा देख के नाप दिअ ना। 2 बाय 2 के। ई अहाँ के लोल रंगल है तेहन कलर। आ वएह लोले रंग लहा वाला दियौ। ओ इहे कलर वाला? हाँ इएह कलर वाला दियौ। हाँ, ई ठीक है। मर्दाबा बड बदमाश। देखियौ कोनो कपड़ा हम बिना आधार कार्ड के नहीं निकालि सकै छी। गे माय गे माय, बुझलियै? हमर राशि के ठीक है से नहीं के गेलै, बता हम हो गेलै बुझा। बता नहीं भऽ गेलियै हन। तऽ ई भेलै लड़का के बाबू के जैकेट। ई लड़का बाबू के जैकेट भऽ गेलै। हाँ। देखी गई बच्चा के कपड़ा है गे, देखी हाँ। गे। आ बेचबै केना में? लै बौआ पैंट लाउ रे। या ई वाला राखू ना। आय। हमरा ब्लाउज देखाउ ना। अरे ई लड़का के भेलै बौआ के, जखने ओ छानि पर मुति दै है ओकरा धर दही पढ़ा दियौ, बुझलियै? नहि तऽ हम बच्चा राति लए में गरमायल रहत, दोबारा नहीं अरे मुततै। सुनू ने, तऽ अपने ताले बेताल छै यौ, ई अपना लए लेतै। यौ हमरा लए दिअ ना। ओ अहाँ अपना लए लेबै? हाँ। सुनू ने, एकर नाम छै गुलबिया, बुझलियै? गुलबिया। हाँ, ताहि दुआरे एहन कलर के एकरा कपड़ा दियौ, ताहि कहै छै मेहरून कलर के कपड़ा तऽ दियौ। अहाँके मन है गुलबिया नाम कहतै तऽ कपड़ा हम दऽ देबै। तऽ कथी कऽ देबै अहाँ? तऽ की कऽ देबै से पहिले आधार कार्ड दिअ ने पहिले। है, आधार कार्ड पर कपड़ा बात देबही नहि खाइ छै, बनाउ। पागल आदमी। हाँ, आ थोरंगो गोरंगा से लेबै। रंगा गोरंगा सब। हाँ। पहिले ब्लाउज हमरा पहिले देखाउ तब। ब्लाउज के पीस एकरा देखा दियौ, एकरा से जे देह में ब्लाउज हेतै से, बुझलियै? हाँ। तकर बाद दोसर चीज देखेबै। ब्लाउज के पीस वाला। हाँ। अरे उहो देखाबे पड़े है नाप से। अहाँ तऽ हमरा कुछ नहीं फुरा रहली हँ। आयो अहाँ बता भऽ गेलै, अहाँ घर में माय बहिन है नहीं है की? ई देखियौ लाल कलर के, गुलाबी, हरा, आसमानी, नीला। ए हाथ नहीं लगबियौ, कोइयो ने दै है, सब नाप से होय है। काला कलर के लेबै, बैगनी कलर के लेबै, नारंगी कलर के लेबै, बासमती कलर के लेबै, बासमती कलर हरियर के भेलै, दूभी कलर भेलै, गे मर्दवा बताय, ठीक है बता भऽ गेलै। अथी कलर भऽ गेलै, ई लीची कलर भऽ गेलै, ई आम कलर भऽ गेलै, ई नारंगी, ई जसवाती, ई अनार के। मेरून कलर के नहीं है गुलबिया के। कथी? हे राखू, अहाँके बेचऽ के मन है बता भऽ गेल छै, सने के गेल छै। अरे महरूम कलर केहन होइ है? पुरान आदमी के लेल लेबै। हे सुनू। नया आदमी के। आइ तारीख से ना हमार के एरिया में नहीं बेचला की कपड़ा। ये ई कहीं यहाँ के है? ए? ई अहाँ के एरिया है। बात करै है कि एकटा सामान नहीं लेत आ तिल छट्टन के ना तिल छट्टन। तोरा बाबू के, तोरा बाबू के एरिया है। लिख। आइयो। ये मुंह में ताला लगाओ यहाँ। मुंह में ताला लगा ले। लबर लबर बजै है। मर्दवा केना बजै गा? पागल मर्दवा छै। हे आधार कार्ड पर लोक बिजली वाला बॉल जाइ छै लै ला, ई वाला आधार कार्ड पर कपड़ा बेचै ला, ई पगला मर्दवा है बा। बताय मर्दवा। अरे इंडिया भऽ गेलै डिजिटल। हे हाथ रे ना करबा तऽ उंगली तोड़ देबऽ अखने हम। डिजिटल इंडिया भऽ गेलै। हाथ सम्हार के राखू ने तऽ हाथे से बिना आधार कार्ड के राशन आनि लाबै जेबै कोटा में तऽ लाल का लाल कार्ड, पियर कार्ड, बीपीएल सूची, बहुते चीज देख के जे है लोग राशन काशन दै छै। तऽ ई राशन छियै कि आ कपड़ा ई छियै? कपड़ा ओनाहिते दऽ दू, बिना आधार कार्ड से नहीं मिलै है। आइयो हम तऽ काल्हो अपना हटिया से लोने रहियै बच्चा ला कपड़ा, कहाँ आधार कार्ड लेलकै? तऽ ऊ ब्रांडेड कंपनी के सामान नहीं रहै है। तऽ सुन लिअ, आइ तारीख से ना हमरा गाँव में नहीं बेचला अहाँ कपड़ा। ओ यानी ई गाँव अहाँ के बाबू के है? नहीं अहाँ तोरा गाँव के बाबू है। के हौ, आँय? तोरा बाबू के मुंह में ताला लगा के बाजू। हाँ, मुँह में जुबान लगा के बाजू। हाथ से को बात नहीं बाजू के तरीका नहीं, किछो तरीका है, कपड़े हमारे बेचला। बेचे के है। गिरथान बने है गिरथान। ए मर्दवा के चल आइयो, आइयो पर गिरथान। जाइयो वाला एगो फरम फुटल छै, खराब आदमी छै, देखी गई नीक आदमी के नीक चश्मा। एगो काम, एगो काम भेल नहीं आ दोसरा काम में हाथ मारती। हट हमरे रास्ता से। बात करै है। जा जा। एहन एहन गाँख से लगाब हम मुँह तऽ हमरा भरि दिन बिकरे तऽ बिकते रहि जायत। मुँह कोन मर्दवा से मुँह लगा लेली गई? बहनी हाथ ने कुछो नहीं एहने के एहने सब दिन रहि जेबा जा। अरे हम कहलियै आधार कार्ड दितियै तब ओहि सिस्टम सब कपड़ा निकालतियै। आइयो अहाँ बहिनो के कपड़ा बेचा आधारे कार्ड से नाप कऽ। मैं बहिन के आधार सबके कार्ड पर मिलै है कपड़ा नहि सबके, सब बुझलियै? आधारे कार्ड नाप सब पूजा पहन ले, फेरे के फेंक दो। अरे बच्चा के जे कपड़ा लै छियै अहाँ तऽ कहै छै क्या बरस के है, तब ने ओहि हिसाब से निकालि कऽ दै है। तऽ हम अपन उम्र अहाँके बता दू। आ कल छोट भऽ जायत तऽ कहबै छोट भऽ गेल। छोट भऽ गेलै तऽ बदलि दिहऽ, कोनो कपड़ा लोक बदलै नहि छै। हाँ? ओ पेरहौआ वाला कपड़ा हम बदलै नहि छियै, जे एक बेर दऽ देली से फिक्स भऽ जाइ है। हाँ, तू ही एहन बेचै वाला छह, जा जा भाग भाग ओ बात गजब भऽ जायत। चल जेबऽ ओतऽ से, तोरा से कहि दै छियौ, बुझलक? ई 5 लाख के सामान है दुआरे नहि हम धेने छी खरीद कऽ। ए, तऽ ककरा लग धेने छहक? आँय, पब्लिके लेतऽ कि ने, के लेतऽ? बात करै है कऽ। भने ने बिकेतै एकर कपड़ा। जा ने, तोरा बहनी हेबे नहि करतऽ। हमरा सिखबै है। एहने के एहने रहि जेबऽ सब दिन, जा ने। हवा में जल्दी गाँव से। रोज 20,000 के सामान बेचै छै, 20,000 के। एते दूर में तोरा कोई नहीं लेता, 20,000 के 1 रुपया के बिकेबे नहीं करता, 20,000 के बेचे छै, जा ना। हमरा समझाबै है आइ काल्हि के मौगी। ई मर्दा मर्दा बड़ पुरबा नीक छै। कहिया के तऽ खियाल मियल जेना तऽ हेतै। है अहाँ साथन हमरा दू दू गो पुतहु है। कन्या गए बोझे के तऽ शौक सँ। ताहि दुआरे बेचै ला एला हँ, फेरी करै ला एला हँ, फेरी वाला कहाँ के तनी। मुँह में ताला बाजू अहाँ। तला लगा के बाजू, तला के बाजू। एगो चश्मा कोई फोड़ देने छै, अहिना के नहि हे बुझाइया सब। पुतहु मारने बुझा। हाँ। लो चले के ना जा कोढ़िया मार देने तहने। आइ के फुकनी दाय। की कहिया ई आधार कार्ड से ब्लाउज मिलऽ लगले गए? क्या ने गेलियै गए? मर्दबा पागल तागल छलै बुझाइया कि की क्या ने गेलियै? सच में बता हाँ? छलै बुझा गए। ई पगड़ा के कैला आबऽ दे है गाम में? ई तऽ कुछ से कुछ कऽ कऽ चलि जेतै, बुझलिही ना।